बीन का धुन सुन दिल धड़कैया। चलू ने चौक दिसन त एको दिना नै कहलियै जे हां जो एते दिन पे बट्टी में उठे लेलियै कि गप करे लेलियै। अहाँ के नै यदि दिमाग हमरा त काम नै छै त ओना आबै छै बर्द आबै ल पहिले खेबी अरे ना पालथा मार देना जी काम चाचा ई जे छै एना काम बर्द आबै वाला। एक आदमी एगो लाइक क्या देबै हम बजाबो ना ये सजना बिन बजाबो ना बीन का धुन सुन दिल धड़कैया बीन बजाबो ना ये सजना। यो पार्टनर बीन बजा बाप रे ध्या के बत्ती के वादार न चले कहिया आलिए। हां तेरी वाला यार के त यो भेटो घाटो सब कनिए दिन रह गेलै हमरा याद जाय ले। अढ़ाई महीना भेल 3 महीना छुट्टी मिल छै त कहली भर से फिनिशे में आयल छै। हां फिनिश में आबै त एतना कथी करू गोरा पाथबै। हां चलू ने चौक दिसन त एको दिना नै कहलियै जे हां जो एते दिन पे एलियै। हां यहाँ के त हम ताकत रहै छी डिबिया लाला भेटबे पुछबो हम कत जाइ छियै है कहै छै आइकाल्हि नेतागिरी केना पूछ छै त वएह कि त टाइम से गेलु आ अपन गेलु। कहै छै अपना घर के कहियो ने दाना साँझ के खाइ छै कत रहै सही में नै खाइ छै आइकाल्हि दोसरे पटरी धा लेने छै। हमहूँ जब विदेश से आयब त यहाँ के लाट लगल रहब। ककरा विदेश से एक दा एलियै 3 साल में कते अहाँ के घर बनबै छी अहाँ गठुला घर कहाँ छै गठुला। लेकिन हे एकटा बात समझ में नै आबै 3 साल पे एक दा एलियै हे रुकू न त कते मोटबै यो कामो होइ छै ओते हे एते ओने से देखै नै छियै फिन फिन करैत रहै छै से त छै बड़ी टिरसा अहाँ के परिवार फिन करैत रहै छै दुनिया के। कहै छै 2.5 महीना भए गेलै आइ बनेबै काल्हि बनेबै 10 दिन में कते हम जाइ छी। त 3 साल पे एलियै त फेर एक दा देखलु गठुले बनबै फेर गठुले बनबै जे फेर दुई खेपी आबि गेल छी हम विदेश से एक 3 साल पर छुट्टी में आ फेर गेलियै त फेर एलियै 3 साल पर आ एबरी दा फेर एल छियै 3 साल पर 9 बरस भए गेलै हमरा विदेश। खाली गठुले उजरैया एक खेपी एलियै त बियाह केलियै शुरुआते में दोसर खेपी एलियै त गठुला बनेलियै तेसर खेपी एलियै फेर गठुले बनबै छियै। देखियौ एते गठुला बनेलकै सब हावर गठुले में ढुकि जाइए घर दुआर सब ठीके रहै छै आ गठुले थौआ भए जाइ छै एकोटा टाट फरक नहि लार लागे छाड़ने छै है तेरी में माँ करचिए टा के टाट देने रहियै तब के उ टाट टूटि आ ऊपर से जाकर लार देलियै लार नुकसान भए गेलै ने 3 लाख के ठोकलियै। टीन त बोर लेलो टीन 5 साल चलै छै एकोटा रहरा नहि छै ऊपर में सब प्लेन भए गेल छै जेना नीचा में नहि ढलान करै छै। आब केन गेलियै केना होइ छै नहि होइ छै गठुला के ताए नहि पाबै हे रुकू न हे चलू ने चौक दियौ ने चलू ने चौक दिसन अते दिन पहिले कमती में कहू त अपनो के रहि दियै त कते रघुनाथ के दुकान के रग तोड़ि दियै। यौ हमरो जेबो करै छियै आहार बाहर त यहाँ आर के घर पर छोड़ि के जाइ छियै ने हमरा आर के के छै घर में एकटा बूढ़ बाप छै एकटा भनसिया हमरा कोनो काम न। जहिया से यहाँ आर के दया कृपा भेलै हमर बुढ़बो यहाँ आर के दुआर पर रहैया बेसी पढ़ाइ खा के अखनियो चाय पी ले ओहिठ ना जाइ छै अंगना में जाब लेट सेट होइ छै ने ताबत यहाँ के दुआर पर 3 छोहिन चलैया। हां चलै छै कि 10 बजे भरले 10 बजे तक त यहाँ के दुआर पर खनियो दियौ ने यौ हे खनि कहाँ खाइ छियै हम मानलू लेकिन अहाँ के छोड़ि देलियै एहिठाम से पहिले गेलियै ने विदेश ओहि पाली से छूटि गेलै खनि सब किछु छोड़ि देलियै गाजा ओतऽ भेटै छै ओतऽ भेटै छै तेरी में परसस लेकिन और चीज छोड़ि देलियै और सब छोड़ि देलियै। ओहिठुना ने कहियो देखलू अहाँ के ओहो चीज ओहिठुना भाजे भाषा काम करै छै चौक चौराहा पर गेलहुँ ने कखनो दोगदाम बैठ के अपन काम कयल जानि जाइत बुझि जेतै बाप रे बाप बता भाई पीबै हम बता है सहिए बात छै त ओ तऽ धूम्रपान स्वास्थ्य के लेल हानिकारक के चीज छियै नहि बुझै छियै आलम होइ छै ने कोनो चीजके ओ जे बैठ गेल छै ने मनमे छुटबे नहि करै छै बड़ प्रयास करै छै होइ छै कभी काल दिअ छोटका वाला पी भाना पी लै छी ओतयसँ लाभ नहि मोबाइल यऽ कनियो के मोबाइल की हाँ दुनू ओकरा तऽ एते टा के देलहुँ। हाँ से देखैत रहै हमरा गाँव में विदेशिया सब गाछी में जाके गप करैत रहै। हाँ वीडियो कॉल गप करै ओहि गाछी में वीडियो कॉल ओ अपनो बनबै छै महीने के एमबी आ ओतो ओतै से बना दै छै एतो महीने के एमबी। हाँ तऽ एहिठिना कतऽ से पैसा ओतै से बना दै छै। लेकिन अहूँ के छुट्टी नहीं है जान की करबै यौ एलियै कहलियै 2-3 महीना घर जाइ छै जिरेबै भनसिया सब भरि तार गप सप यौ देखा देखी देखियौ बूढ़ भेल चलि जाइ छियै भरि तार बोल नहि सुति भेल। आब अपनो के बूढ़े भेलियै कि की भेलियै धिया पुता नमहर नमहर यौ कमबै पाछू बेना बान्हल छी ककरा लए कमबै छै 10 टका बोरिये लए ने बापे लए ने कमबै छै धिये पुते लए ने कमेबै बुढ़बो। लेकिन अहाँके बड़ नीक यऽ बड़ी सुधार बट्टी में उठे लेलियै कि गप करे लेलियै अहाँ इहो मनुष्य छियै ने। बाप रे बाप मशीन नै एकरा त कामे नै भेटै छै भाईजी के ककरो त कामे नै भेटै छै नै भेटै छै ना बौआल पर अपनो बैठल छै ओकरो वरदान छै एकरा त अपना कामे नै छै की करतै नेतागिरी करै छै गाम 3 महीना के छुट्टी मिलियै 2 महीना पर चल गेल ओहिना मे 1 महीना मे के कहिया गौठला बनाबा कहिया बात के काम हेतै 2 महीना बेना हाके में चल गेला 2 महीना से 3 महीना के छुट्टी भेल 2 महीना घर में बैसली कोन काम करलियै 2 महीना कोनो काम नै केलियै आ देले ना बत्ती मोठे त कहले गौठला बना बैठल छै ना कपास्टिंग दै छै तैयो के जे कोनो काम न करै छै ओइ कहै छै की ना कतबो कमेबा के गंगिया यधे दे जंगिया तो काम करै छै चीज तो नै पकतै केनो के काम करै छै त 10 हमरा के नहियो करै छै काम करै बजेला घर में नै एकटा गप कहू त अहाँ के नै दिमाग हमरा त काम नै छै त ओना आबै छै बर्द आबै ल पहिले खेबी विदेश से अते दिन पे जला एक दिन भेंट करै ल चल एलियै त की भए गेल कहां भेलै जे भेंट करब घरे पर चल जाइ छियै त घरे में छियै ओकर चल राम खेला चल जाइ धिया पुता के देखे ल यहाँ कथी कहिया गेल कहला जे जे हमरा ई काम आई एला कहला रास हम विदेश से एलियै चल गो नै अपना बुता हेतियै त लोगो लगबा के करा देतियै लोग कहै छै कि कोई देखै ला आबै छै कोई देखबाबै ला आबै छै वएह ना नाम बेच के खाइ छियै ए कुछो छै त केहन आदमी छै से नै बुझै छियै चल गेलै त का 10 दिन कहले चल चल भाई भाई चलै त कनी टाल छाड़ि देबै नै त एको रति त गेलै छाड़ि देला कोनो पैसा नै त फ्री में करै छियै एरो सब बात त तोरा मुँह बैसो झूठे बैसो एक दिन त गेले न छौ अपना नहीं जे छाड़ल ले जौन लगबा के छाड़ा देतियै की बुझै छी तू ककर काम रहि गेल छै फर्स्टे खेबी एलियै 3 साल पर त बियाह केलियै तब बियाह जे केलियै लबो धबो रहलियो ना मां भैया कते गप दै छै काम करै छै त लव धब नै बुझलियै कहिया हम लव छियै कहिया पूरा 15-20 दिना भेलो बियाह केला वीसा लगा देने रहियै कोनो से वीसा झड़ि गेलै चलि गेलियो विदेश साँझ पड़ल दै छै ई करै छै कना नाटक यो गठुला थौआ कोनो घर में ठीक है 3 साल में ककर घर नहीं खसै छै अब गठुला बना के गेलियै उहे नीक लार वाला रहे से थौआ गठुलो जो तोहर टोल से अलगे मरो 3 दा के बनेलियै गौ बाप 3 दा के एकदम करची सक अगबे करची कटाक दा के चार दिसन लोग से गठुले के टाट उजार के लागै से हम की करबै गठुला में केटा बात नहीं छुबो अब छो टोल से बाहर छो ना पछिया पुरबा न लगै छो मरे हे त पछिया पुरबा लगतै त उल्टा देतै पुलटा देतै तेना नै होइ छै झाट बिहार लगै छै त गठुला टूटल काम करू न कते एवरी दाब उ भी दा के टाट बना दै छौ खूब बढ़िया से घर बना दै छौ एवरी दाब जे गड़बड़ हेतौ न त छोड़ दियो हमहु छोड़ देबै छोड़ देबै अपने मने छोड़ देबा येबै सार के मने से छते पीट देबै गठुला के तोर निके हेतै ना छोड़ देबै सब घर निके बकरी के घर निके से 3 साल गुजराते सब एक साल घर निके गठुला के आ दुनिया के हाबर वही गठुला में जाके लगै छै हैं बाबू बाबू कतऽ गेल छै सोर करियो त बाबू के केन गेलियै बाबू गो बाबू हां अरे आता की बात है जी आता आता तेरी भाला बुढ़बो कहिया से काम करै छै जे गेल दिया से गठुले के बरे गठुले बुढ़बे के गठुला में रहता गोहालिए में की भेल रे कहलियो अरे ना पालथा मार देना जी काम चाचा आया ई जे छै एना काम बरदावे वाला उ भी बनबै छलियै उ भी सुतल छलियै एकटा अगला के ऊपर छोड़ तू देबे न करै छी उ त पहिने दै छलियै आब कथी ल देबै जेठलो से कुत्ते खा लै छै जेठलो से में पार भए गेलो साहेब ये में बेटा एक कम्बल लगलो ने विदेश में बाहर हीरो पनिये में पार बूढ़ में पराग चिबै छी गाल में भरले रहै छै केना करबी केना रहि कहियो न पहिने नै खाइ रौ जी के की करतै गठुला गठुला के धानी के भेलै गठुला ओठना नै राखबी से गे दुनिया के चौहो चौहो कहै छै चारू बगल के चौदिस के हवा वही में लगै छै आ हमरा तोरो फिट पड़े जगह है जगह गठुला के लेल बढ़िया गठुला अपना दुआरे पर बना न दे जगह भेल छै ओइ में रे जग भेले है जग भेल छै त बारम्बार टूटल जाइ छै गठुला वएह टूटे के कारण त हमरो बुझाइए खाली भूबका में छै वएह गठुला हम देखै छियै सब दिन वएह जग नै होइ छै ओहिमे अंजाद हमरा बुझाइए कोनो न कोनो कारण जाइत आबैत थौआ थक्कर उड़ा के राखि देने छी तोरो एकोटा करची में कानी छ टाट के बना के देने रहियै एना रहे बरछी जोका करची दुनू बाबू जे कटिंग करै छै अखनी मानऽ पड़तौ कहै छौ कहुनो करै छलियै तोरो के दुनू बाबू कटिंग बुझाइए न पर जेना दुनू बापू छियै कोन जग भेल छला विष्णु जग होइ छौ तोरा गठुला में सब दिना ए केटा बिला दिए ओहि घर में बिलाइ बियाइ छै ओहि घर में ए यो बिलाइ तू साधारण बुझै छी बाबू यो एल कामे बर्दाबै छै उ बर्दाइते छै फटक बनायल होइ छौ तोरा ना उ हम कहियो बात गलम नै बढ़े बनायल होइ छौ तोरा केबारे के लगा न धई बना दो बिलाइ नै ढुकतै चारू बगल से सक पज रहतै केबार लगल रहतै से टंगा त नै ढुकतौ ताला मारि देतै चाहे टंगा नहीं ढुकतै कोई कोइठा ने चोर बेल जे तोड़ ताड़ दे छोरे किया ने गेलियै ई सब खा लै छै घरमे निठा से निसबियाल रहै छै 3 महीना गोइठा से भनसा करै छै आ 9 महीना होइ छै गैसे से भनसा ले छोड़ दही काम कर न ये दू कते दिन गेलियै ये 3 महीना 3 महीना खातिर बैठ गेलै कम टका हमर खर्चा केना छै मिलबै मिलबै खर्चा करबै काल चल जेबही त फेर काम के करतौ तोरा बापक जान के छी आब 3 साल में झड़बै त 3 साल के काम एबरिए दे कए लेबै अखनी। हां सबटा के के जो अपन खत्म के के जो काल करे भरोसा नहीं आ तों साफे बूढ़ भए गेल छी अपना काम खुद खुदरो काम करे वाला ए मान लियो काका वाला हमहू भेलिए हमरो बेटा 9 साल का भए मान लियो काका त खुदरो खर्च हम ने धोती झाड़बै कहिया झाड़बै धोती झाड़ा पड़ते से कहे वाला के कहते ए काम कर करै छै ए जवानी में दो काटना से बुढ़ारी में सुख लिखला तब बुढ़िया मर गेलो काकी बुढ़िया के मार देलकै पैसा का अखनियो चाहबै त 5टा बुढ़िया हेतै मरतै नहीं से हमरा बेचना भैया से कम नहीं छी तू। हां से लोग ओइ सब का काम नहीं छै भरि दिना ओतनी अन्न के तोड़ै छै चौकी के सुतबै छै आबै छै चल कत आबै छै कत हमरे तरफ से जेबै एक राति ओना घुरै ल कत घुरै ल एकटा तो अपना सब बैठा दिना कत जा नहीं दह छौड़ा फेर त चलिए जेबही तू चल चल काम काम आबै छै तब काम अच्छा जो आबै छै तब काट दा 2 मिनट में या काका हां हमरा के पान तान खेबा चलि एबो तुरंते गुटखा न ना है 5 7 टा दे गेलै टका दै छी ताबा मोट के मोट बैठा न तू ता मोट धन एक दूटा एते काम हम के बैठल रहबे दरिया ला के सपरो आ नहीं सपरो तोरा क्या नहीं छौ तो हे दरिया उठै छै यार चल गेल हम कथि करबै ठना हमहु जाइ मोठन हाले न हमरा बता है हमरा बस के बात छै मत ना हमरा के बात गरम कहियो गरीबियो रहे त नहीं मोठलिए ई सब नहीं है तो हमरा बुत। नमस्कार हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के ताकि हमरो मन में जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसंद करैया हमर वीडियो देखैया और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंट में लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ी में हम सुधार कए सकै छी और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।